पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करैक, जीवनो के मार्गदर्शक करैक। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनो के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम जे अहींक कार्यक्रम थिक, एहिमे हम अहाँक स्वागत प्रभु यीशु मसीह के मीठ आर पवित्र नाम में कऽ रहलहुँ हेँ। हमरा सब आजुक दिन देखब जे देही तऽ एके थिक मुदा अंग अनेक होइत अछि। जेना हमरो सब एहि बातक अनुभूति अपन देहीके देख कऽ कऽ सकलहुँ हेँ कि हमरा सभक देही तऽ एके थिक मुदा अंग एहिमे अनेक थिक। इएह आजुक हमरा लोकके विषय वस्तु अहाँ बुझि सकलहुँ हेँ। हमरा दुनू गोटे आजुक ऊपर एहि बातक ऊपर विचार विमर्श करब आ इएह बात साधु पौल कुरिन्थियोके कलीसियाके विश्वासीके सिखा रहल छथि। जाहि तरह देही तऽ एके होइत अछि आर अंग ओहिमे अहाँके बहुत होइत अछि, एहि तरह हमरा लोकनि देखैत छी मसीही एके छथि। एहि बातक अहाँ एहि पोथीके 12 पदमे देख सकैत छी, अर्थात 12 अध्यायके 12 पदमे। तहन हमरा संगे पवित्र पोथी अहूँ खोलि लिअ आ देखियौक। जाहि तरह देही एके होइत अछि आर अंग ओहिमे के अनेक होइत अछि, ओही तरह मसीही एके छथि, अर्थात मसीह एक छथि। एहि वचनक ऊपर अहाँ अध्ययन करबाक लेल आर देख सकलहुँ हेँ। आगूक जँ अहाँ पदक पढ़बैक 20 आ 21 पदके, तऽ ई बात आर बेसी स्पष्ट भऽ जायत कि प्रभु एके छथि, ओहिमे कोनो संदेह नहि थिक। एहि द्वारा कलीसियाके यीशु मसीहक अंग अर्थात प्रभुक अंग बताओल गेल छैक। पद 20 आर पद 27 धरि एहि बातक और स्पष्टता के साथ बतायल गेल छैक, अर्थात ओतऽ एहि बातक उत्तर आर नीक रीति सँ देवल गेल छैक। एहिठाम साधु पौल मनुख जाति के ओहि देही की तुलना के विषय में कथा कऽ रहल छथि, जाहि बातक विषय में हमरा लोकनि एहिठाम सीखैत छी। एक बेर हमारा पैर में चोट लागि गेल। हम एकटा उदाहरण दऽ कऽ अहाँके बता रहल छी कि एक बेर हमर पैर में चोट लागि गेल आ हम तकर इलाजक हेतु चिकित्सकक लग गेलहुँ हेँ आ हुनकासँ पुछलियनि जे यौ अहाँ तऽ चिकित्सक थिकहुँ, बहुत विद्वान मनुख छी, हमरा अहाँ बताउ जे हमर पैरमे अर्थात घुटनाक नीचाँमे कतेक हड्डी थिक। ओ कहलनि जे 27 हड्डी होइत अछि। तहन हुनका हम कहलियनि कि जे हमरा समस्त हड्डीमे चोट लागल अछि, किएक तऽ हमर सम्पूर्ण भागमे खूब जोरसँ दर्द थिक। चिकित्सक महोदय जाँच करलाक बाद हमरा कहलनि कि नहि, अहाँक अङ्गूठाक हाड़मे चोट लागल अछि, मुदा जतेक आओर हाड़ अछि ओहि सभटामे अहाँक चोट नहि लागल अछि, ओ सभटा ठीक अछि। तहन हम हुनकासँ पुछलियनि कि यौ तहन हमरा दर्द सभमे किएक भऽ रहल अछि? ओ कहलनि एहि दुआरे भऽ रहल अछि किएक तऽ सबके ज्ञान भऽ गेल छनि कि अहाँके अमुक अङ्गमे चोट लागल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जेना हमरा सभक चोट जँ लागत तेकर मतलब इएह भेलैक कि प्रभु यीशु मसीहके चोट लागल छनि। एहि दुआरे पवित्र शास्त्र बाइबिल बताबैत अछि कि केकरो चोट लगाबैवला हिसाब किताब अपना दिससँ नहि करल करियौक। एहिठाम टीकाकार महोदय कहैत छथि कि जे केओ चोट लगाबैवला हिसाब किताब अपना जिंदगीमे राखैत छथि ओ उचित कथा नहि कऽ रहल छथि। हमर मित्रवर, जहन अहाँके एके देही थिक आर अंग ओहि महक अनेक थिक, एहि तरह कलीसिया एके थिक आर कलीसियाक अंग सेहो अनेक थिक। अर्थात हमरा सब जतेक लोक कलीसियामे छी ओ सब केओ कलीसियाके अंग एक एक अंग थिकहुँ हेँ, एना अहाँ बुझि सकैत छी। एकर मतलब इएह भेल कि मसीहके एकटा बहुत महत्वपूर्ण अंगके रूपमे हमरा सब एहि संसारमे विचरण करैत रहैत छी। तहन की हमरा सब मसीहके महत्वके घटेबाक काज करब? आब इएह बात आजुक दिन अहूँक बुझबाक अछि। साधु पॉल एहिठाम यैह बात कुरिन्थ के कलीसियाक विश्वासी के बता रहल छथि। जहन हमरा लोकनि एहि बातक सीख जायब तहने ई कथा हमरा सभक जिंदगी में पारिलिक्षित रूपे आबि सकैत। यह बात हमरो सभक आजुक दिन सेहो बुझबाक अछि कि मसीह तऽ एक्के थिकाह, मुदा अनेक अंग ओहिमे छनि। अर्थात जते कलीसिया एहि भूमि पर संसार में थिक ओ सबटा कलीसिया मसीह के अंग छथि। हमरा सब यहूदी रही बा यूनानी रही, दास रही बा स्वतंत्र रही, एक्के आत्माक द्वारा एक्के देही होयबाक लेल बपतिस्मा लेलहुँ हेँ। हमरा सभक जे पिताजी छथि सेहो एक्के थिकाह। एहि हेतु एक्के आत्मा हमरा सभक देवल गेल अछि। एहि बातक सत्यापन अहाँ 13 पदक पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बड स्पष्टता के साथ गुणगान करैत अछि। ई पवित्र आत्माक बपतिस्मा थिक। ई तऽ पवित्र आत्माक अछि, अर्थात एहिमे हमरा सब पवित्र आत्मा के अभिषिक्तक विषय में, अर्थात जहन मनुख पवित्र आत्मा से स्वयं के अभिषिक्त कऽ लैत छथि, जे प्रभुक महिमा के कारणे हमरा सभक जिंदगी में संभव होइत अछि। एहि तरह हमरा सब मसीह के एकटा महत्वपूर्ण अंगक रूप में परिवर्तित भऽ जाइत छी। यह बात आजुक दिन हमरा सब गोटे के बुझबाक अछि। हमरा सभक लग जे दान भेटल अछि ओहि दानक प्रयोग अपन अपन कलीसिया के बढ़ोतरी के लेल करबाक अछि, जाहिसँ ई बात करला के बाद मसीह के सेहो आदर भेटतनि आ मसीह एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझैत छथि। एक एक दान भेटल अछि आर ओहि दानक उपयोग सभक करबाक अछि। देही में एके अंग अछि ई नहि, मुदा कि बहुते अंग अछि। इहो सत्यक बात थिक कि जतेक देहीमे अंग थिक ओहि सबटा मिला कऽ ओ एके अंगक रूप धारण कऽ लैत अछि। जँ पैरक चोट लागल अछि तऽ अहाँके मस्तिष्कके खबर भऽ जायत कि अहाँके पैरमे चोट लागल अछि। जँ अहाँके पैर कहैत अछि कि हम नहि चलब तऽ की अहाँ चलि सकलहुँ हेँ? अहाँ कतहु एम्हर ओम्हर नहि जा सकलहुँ हेँ। यैह बात कलीसियाक साथ होइत अछि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जँ अहाँके चोट लागैत अछि तऽ एहि रीतिसँ प्रभु यीशु मसीहके चोट लागैत छनि। जँ कान कहैक जे हम आँखि नहि थिकहुँ हेँ तैँ देहीके की ओ नहि थिक? एहि कारणे ओ देहिएके छथि। ई भऽ सकैछ कि कान बाजि सकैत अछि कि हम आँखि नहि थिकहुँ हेँ। बात सत्यके थिक, ओ तऽ नहि छथि, मुदा ई बात तऽ सत्यके थिक कि कान बा आँखि दोनो एके अंगके अर्थात एके देही के सदस्य छथि। जँ समस्त देही आँखिक रहैत हमरा सभक कोनो एहि तरहक बात नहि हुएक तऽ की हमरा लोकनि देख सकैत छी? अर्थात जँ देहीके आँखि काज करनाइ बन्द कऽ देक आ देखनाइ जे हुनक काज भेटल छनि जँ बन्द कऽ देक तऽ की हमरा सब एम्हर ओम्हर जा सकब? हमरा सब एम्हर ओम्हर नहि जा सकब। एहिठाम साधु पॉल बड छोट छोट उदाहरण दऽ कऽ हमरा सभक एहि बातक बताबैत छथि कि हमरा सभक कोना कऽ एकमे रहि कऽ, एकतामे रहि कऽ प्रभुक सेवा करबाक अछि। यैह कमी आजुक दिन कलीसियामे हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब एक नहि भऽ सकैत छी आ कलीसियामे तरह तरह के कारण आबि जाइत अछि। एहि पदमे साधु पॉल देहिक अंगक आ तकरा काजक विषयमे आ तकरा बाद हुनक सम्बन्धक विषयमे बता रहल छथि, जाहिसँ हमरा सभक ई बुझबाक अछि जे हमरा सब बहुत रहलाक बादो, बहुत भेलाक बादो मसीहक अंग थिकहुँ हेँ। एहि महत्वपूर्ण तथ्यक हमरा सब गोटेके बिसरबाक नहि अछि, किएक तऽ जहन हमरा लोकनि एहि महत्वपूर्ण तथ्यक बिसारि दैत छियैक तहने हमरा सब एहि बातक बुझनाइ छोड़ि दैत छियैक। हमर श्रोता मित्र, अहाँक समस्त संसार छोड़ि देत, अहाँक समस्त संसार घृणाक दृष्टिसँ देखत। अहाँक भऽ सकैए जेकरासँ अहाँ बहुत बेसी प्रेम करैत छियनि वएह अहाँक त्याग कऽ देत, बा भऽ सकैछ कि वएह अहाँक घृणाक दृष्टिसँ देखत आ हुनका नजरिमे अहाँ बहुत छोट भऽ जायब। मुदा ई सबटा बातसँ अहाँ बुझि सकैत छी कि मसीह अहाँक संगमे छथि, ओ कहियो अहाँक परित्याग नहि करताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मसीहके प्रेम जतेक उचित रीतिसँ होइत अछि ओहि पर अहाँ विचार विमर्श कऽ कऽ स्वयंके देख सकलहुँ हेँ। यैह बात आजुक जिनगीमे सेहो सफलतापूर्वक फलीभूत होइत अछि। मुदा सचमुचमे परमेश्वर अंगक अपन इच्छाक अनुसार एक एक कऽ कऽ देहीमे एखनो रहैत अछि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 12म अध्याय आ तकर 18म पदमे एहि बातक अभिव्यक्ति मिलैत अछि। मुदा सचमुचमे परमेश्वर अंगके अपन इच्छाक अनुसार एक एक कऽ कऽ देहीमे राखने छथि। एकर मतलब इएह भेलैक कि हमरा सभक कलीसियामे पिता परमेश्वर एहि द्वारा राखने छथि किएक तऽ कलीसियामे हमर जरूरत अछि। एहि तरह अहाँ कलीसियाक एकटा बड्ड महत्वपूर्ण अंग थिकहुँ हेँ। अहाँ ई नहि बुझियौ कि कलीसियामे अहाँक कोनो उपस्थितिके अभिव्यक्ति नहि होइत अछि। अर्थात अहाँक उपस्थिति कोनो मान्यता देबल नहि जाइत अछि। भऽ सकैए कि लोक एहि बातक नहि बुझैक, मुदा प्रभु बुझैत छथि कि अहाँक ओतऽक उपस्थिति कतेक महत्वपूर्ण छनि प्रभुक दृष्टिमे। जँ अहाँ एहि बातक बुझैत छी कि कलीसियामे अहाँक बैसनाइ परमेश्वरक दृष्टिमे महान बातक अभिव्यक्ति करैत अछि, तहन किएक नहि अहाँ कलीसियामे बैसैत छी बा स्वयंकेँ कलीसियाक सदस्य नहि बुझैत छी? साधु पॉल एहिठाम बड उदारता के साथ बड गंभीर बातक कुरिन्थ के कलीसिया के सिखा रहल छथि। अर्थात हुनक राज में जहन अहाँ प्रवेश पायब तहन अहूँ कलीसिया के अंगक संगे, अर्थात कलीसिया के एकटा अंग भेलाक कारणे, एकटा कलीसिया के महान मनुख भेलाक कारणे प्रभुक सन्मुख में अहूँ उपस्थित होइब। भऽ सकैछ कि जाबे धरि अहाँ एहि संसारमे छलहुँ हेँ लोक अहाँक महत्वक नहि बुझलथि, मुदा प्रभु एहि बातक बुझैत छथि आर एहि बातक जे इनाम अहाँक लेल प्रभु राखने छथि से अहाँक भेटत, तकरा लेल अहाँ निश्चिन्त रहब। किएक तऽ बहुत बेर हमरा लोक सोचनाइ आरम्भ कऽ दैत छी कि हमरा भेटत कि नहि भेटत। हमर मित्रवर, हमर प्रभु परमेश्वर एहि बातक जानैत छथिन कि हमरा सब उद्धार हुनके द्वारा अर्थात हुनक एकलौता पुत प्रभु यीशु मसीह के कारणे पयलहुँ हेँ। तैँ जहन प्रभु यीशु मसीहक आराधनाक हेतु हमरा लोकनि जौर होइत छी तहन किएक नहि प्रभु परमेश्वर हमरा सभक ऊपर अपन आशीष देथिन बा उलड़थिन। जँ ओ सब एके होइताह तऽ देह कतऽ होइतैक? मुदा अखन एहन अछि, अंग अनेक अछि मुदा देही एके अछि। आँखि हाथसँ नहि बाजि सकैछ जे हमरा अहाँक आवश्यकता नहि थिक। एहि तरहेँ हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सभक देहीमे जतेक अंग थिक ओहि सभटा अंगक पिता परमेश्वर एहि द्वारे हमरा सभक देहीमे राखने छथि जाहिसँ हमरा सभक देही सुचारू रूपेँ काज करैक। यही द्वारे पिता परमेश्वर हमरा सभक कलीसियामे राखने छथि जाहिसँ परमेश्वरक कलीसिया सुचारू रूपेँ काज करैत रहैक। यैह बात आजुक दिन हमरा सब गोटेक बुझबाक अछि कि हमरा सब कलीसिया के एकटा महत्वपूर्ण अंग थिकहुँ हेँ। यैह बात अहूँक बुझबाक अछि कि अहाँ कलीसिया के एकटा महान आ बहुत महत्वपूर्ण सदस्य में सँ एक थिकहुँ हेँ। जँ अहाँ एहि बातक नहि बुझैत छी आ जँ अहाँक लग एहि बातक अनुभूति नहि अछि तऽ एहिमे अहाँक गलती थिक, एहिमे पिता परमेश्वरक कोनो गलती नहि छनि। बहुत बेर हमरा सब स्वयं गलती करैत छी आ फँसैत छी आ दोख प्रभु परमेश्वरक ऊपर मढ़ि कऽ दऽ दैत छियनि कि नहि हमरा तऽ अहीं फँसा देलहुँ हेँ। देहीक जाहि अंगक हमरा सब आदर करैत छी वएह अंग हमरा सभक आदर सेहो करैत अछि। जेना मानि लियौक हमरा सब पैर दऽ कऽ चलैत छी, अर्थात पैरक बिनु हमरा लोकनि नहि चलि सकलहुँ हेँ आ जँ पैर अहाँके फूलि जायत वा कोनो तरहक बीमारी भऽ जायत तऽ अहाँक चलनाइ आ फिरनाइ बन्द भऽ जायत। तहन अहाँ की करबै? पैरक सेवा नहि करबैक? पैरक सेवा अहाँ अवश्ये करब, किएक तऽ अहाँ कोना कऽ चलबै नहि तऽ तहन? यैह बात कलीसियामे सेहो होइत अछि। मानि लियौ कलीसियाक कोनो सदस्य बहुत कमजोर भऽ गेल छथि वा कोनो कारणे एम्हर ओम्हर गेनाइ आरम्भ कऽ देने छथि तऽ हमरा सभक काज थिक कि हुनका परमेश्वरक वचनसँ बुझा दियनि कि अहाँ जे कऽ रहल छी हमर भाय, हमर बहिन, ई उचित बात नहि भेल, किएक तऽ अहाँ प्रभु यीशु मसीहक अंग बनि चुकलहुँ हेँ, आब अहाँक एम्हर ओम्हर जयबाक आवश्यकता नहि अछि। आ एहिक बादो जँ ओ नहि बुझैत छथि तऽ हुनका लेल पूर्ण रीतिसँ सम्पूर्ण कलीसिया एक मोन भऽ कऽ प्रार्थना करैक। एहि बातक एहिठाम पौलुस हुनका सभक अर्थात कुरिन्थके कलीसिया के विश्वासी सभक सिखा रहल छथि आ ई बात हमरो सभक लेल बड उचित लागैत अछि, किएक तऽ जहिया कहियो हम एहि अध्याय दऽ कऽ गुजरैत छी वा पढ़ैत छी तऽ हमरो लागैए कि नहि, पिता परमेश्वर बड उचित ज्ञान हमरा सब गोटेके दऽ रहल छथि आ एहिके बादो हमर सुन्दर अंगके हुनक आवश्यकता छनि। मुदा हमरा सभके देहीमे एहनो अंग अछि जाहि अंगक हमरा लोकनि बुझैत छी कि आवश्यकता नहि थिक, मुदा वक्त अयलाके बाद, काल पहुँचलाके बाद हमरा लोकनि बुझैत छी कि नहि, अहू अंगके बड महत्वपूर्ण स्थान अछि। तैं पिता परमेश्वर हमरा सभक देहीमे एहि अमुक अंगके राखि देने छथि। एहि तरह हमरो सभक बुझबाक अछि कि हमरा लोकनि जतेक अंग छी ओहि सबटा अंगक प्रभुक जरूरत छनि, अर्थात कलीसिया के एकटा बड महत्वपूर्ण अंगक रूपमे हमरा लोकनि ओतऽ उपस्थित रहैत छी, जाहिसँ देहीमे फूट नहि पड़ैक, मुदा प्रत्येक अंग एक दोसर गोटेके चिंतन करैक, मुदा हुनका यह करबाक छनि। एहि द्वारा कलीसियाके सिर प्रभु यीशु मसीहके बतावल गेल छनि, किएक तऽ जेनाहिए हमरा सभके कोनो अंगमे चोट लागैत अछि तऽ एहि बातक समाद माथामे अर्थात मस्तिष्कमे पहुँच जाइत छनि, अर्थात ओतऽ जे ज्ञान तंत्र छै तकरा ई मालूम भऽ जाइत अछि कि हमर देहीके अमुक अंगमे चोट पहुँचल अछि। एहि तरह प्रभु यीशु मसीहके एहि बातक समाद तुरंत पहुँचैत छनि कि हमर कलीसियाके अमुक सदस्यके चोट पहुँचल छनि बा हुनका चोट केओ लगा देने छनि। यही बातक सत्यापन अहाँ एहिठाम 23 पदसँ लऽ कऽ 25 पदमे कऽ सकलहुँ हेँ। अहाँ अंगके देख रहल छी जे व्यायाम करबाक जरूरत थिक। हमरा सब बहुत बेर अपन देहीके व्यायाम करैत छी, कसरत करैत छी, जाहिसँ हमरा सभक अंग मजबूत रहैक, आ खूब नीक नीक भोजन सेहो करैत छी जाहिसँ हमरा सभक अंग मजबूत रहैक। हमरा सब खूब नीक नीक अंगा आ धोती कपड़ा सेहो पहिरैत छी जाहिसँ हमरा सभक देही नीक लागैक। हमरा सब अपन अंगके केश सेहो कटाबैत छी जाहिसँ हमरा सभके मुख ठीक देखैमे लागैक। एहि तरह हमरा सब अपन अंगके सम्हारि कऽ राखैत छी आ सम्हारि कऽ तेहो राखैत छी, अर्थात सम्हार कऽ रखनाइ आ समार कऽ रखनाइ ई दोनो बात हमरा लोकनि रोज रोज करैत रहैत छी। ई एहि द्वारा करैत छी किएक तऽ हमरा सब जे किछु कऽ रहलहुँ हेँ एहि संसारमे अपन देहीके अंगके सहायतासँ कऽ रहलहुँ हेँ। मान लियौ अहाँ विद्यार्थी थिकहुँ हेँ तऽ अहाँ कोना पढ़ैत छी? जँ अहाँके लग आँखि नहि रहत तऽ बड तकलीफ होइत। मान लियौ जँ आँखि अछि आ हाथ नहि अछि तऽ अहाँ कोना लिखबैक? तकलीफ भऽ जायत। एहि द्वारे हमरा लोकनि अपन समस्त शरीरके समस्त अंगके रक्षा करैत छी। एहि द्वारे पिता परमेश्वर कुरिन्थोके कलीसियाके बता रहल छथि कि अहाँ सबमे जँ केओ एहि तरह एम्हर ओम्हर जायवला लोक छथि तऽ हुनका मना कऽ दियौन कि ओ एम्हर ओम्हर नहि जाइक आ गलत काज नहि करैक, नहि तऽ अहाँके देही अंगविहीन भऽ जायत, अर्थात अहाँ अंगविहीन देहीके मालिक भऽ जायब। यह बात आजुके कलीसियाके परम आवश्यकतामे सँ सेहो थिक। पौलुस कहैत छथि कि हमरा सभक मिल कऽ रहबाक अछि आ मिलजुल कऽ काज सेहो करबाक अछि, जाहिसँ हमरा सभक मध्यमे प्रेम बनल रहैक आ कलीसियाके नाम प्रभुके चरणमे सेहो जगजगाबैत रहैक। किएक तऽ जँ कलीसिया खूब नीक रीतिसँ प्रार्थना नहि करैत अछि आ विनती करऽ वाली जँ कलीसिया नहि अछि, तेकर मतलब इएह भेल कि कलीसिया उचित रीतिसँ अपन काजक नहि देखा रहल अछि। तैं जहन अंग अंगके पीड़ा होइत अछि तऽ हुनका संगे समस्त अंगक पीड़ा सेहो होइत छनि, आ जँ एक अंगक प्रशंसा होइत अछि तऽ हुनका संगे समस्त अंगक आनंद भेटैत छनि। कनेक एहि पदक अहाँ एहिठाम नीक रीतिसँ बुझियौक। पद भेल 26। एहिठाम पौलुस बता रहल छथि कि जेना मान लियौ कि अहाँक बड़ाइ होइत अछि तेकर मतलब इएह भेल कि अहाँक समस्त परिवारक बड़ाइ अहाँक कारणे भेल, आर अहाँक कारणे अहाँक समस्त कलीसियाक सेहो बड़ाइ भेल। आ जँ मान लियौ कि अहाँक कुबड़ाइ भेल, अहाँक हिनताइ भेल, तेकर मतलब इएह भेल कि समस्त कलीसियाके हिनताइ अहीँके कारणे उजागर भेल। ई बात बड गंभीर थिक। हमरा सब एहि बातक बड कहियो कहियो छोट बुझि कऽ आ अनेरे लऽ लैत छी, तैं हमरा सब फँसि जाइत छी। समस्त कारणे प्रभु यीशु मसीह कलीसिया के महान मालिक में से छथि, अर्थात ओ हमरा सभक मालिक छथि आ हमरा सब अंग के रूप में हुनक सेवक छियनि। यह काज हमरा सभक करबाक अछि। जँ हमरा सब सेवा नहि करबैक तऽ प्रभु यीशु मसीह के इजोत सम्पूर्ण संसार में कोना पसरतैक। यह बात आजुक दिन हमरो सभक बुझबाक अछि। आजुक परिप्रेक्ष्य में हमर मित्रवर, कलीसियाक ई बात सेहो बुझनाइ बड़ जरूरी अछि। हमरा सब कहियो कहियो ईर्ष्याक भावना के लऽ कऽ कलीसिया में जाइत छी आ ओतऽ जाकऽ बजनाइ आरम्भ कऽ दैत छी कि अमुक मनुख जे प्रभुक लेल गीत गाबैत छथि ओ उचित नहि गाबि रहल छथि। अमुक मनुख जे प्रभुक लेल वचनसँ हमरा सबके सिखाबैत छथि उचित रीतिसँ नहि बताबैत छथि। एहिसँ की होइत अछि कि कलीसियामे झगड़ा उत्पन्न भऽ जाइत अछि। मानि लियौ जँ अहाँके मोनमे एहि तरहक बात अछि तऽ एहि तरहक बातक अहाँ मित्रवत भावमे हुनकासँ बाजि सकलहुँ हेँ, मुदा कलीसियाके कार्यक्रम समाप्त भेलाक बाद तहन ओ अपनामे सुधार आनि सकैत छथि बा जँ ओ उचित छथि बा नीक छथि तऽ सेहो अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि अहीं गलती पर छलहुँ आ ओ भाय बहिन उचित छथि। ई भेल कलीसियाके नीक अंगक काज। आ जँ अहाँ बीचेमे उठि कऽ लड़ाइ झगड़ा करनाइ आरम्भ कऽ दैत छी तकर मतलब इएह भेल कि प्रभुक अहाँ नीक अंगमे सँ एक अंग नहि थिकहुँ हेँ, किएक तऽ अहाँ अपन अंगक आदर नहि कऽ रहलहुँ हेँ। मानि लियौ जँ पैर हाथक आदर नहि करतैक तऽ कोना चलतैक? आ जँ हाथ पैरक आदर नहि करतैक तऽ ओ अपन काजक कोनो आगाँ लऽ जा सकैत छथि? जँ आँखि कानक आदर नहि करतैक तऽ ओ कोना कऽ अपन काज कऽ सकैत छथि? एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एक एक अंग जे हमरा सभक देहीमे थिक ओहि अंगक महानसँ महान काज आ महानतम बात हमरा सभक देहीमे होइत अछि। यैह बात आजुक दिन हमरो सभक निरापद भऽ कऽ सिखबाक अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन ज्ञान निरापद भऽ कऽ समस्त मनुख जातिके दऽ रहल छथि। यैह बात आजुक दिन हमरा सभक सेहो बुझबाक अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि, तैँ आब अहूँ की काज भेल कि अहूँ हुनकासँ प्रेम राखियौक। एहि तरह अहाँ सब केओ कलीसिया के अर्थात मसीह के देही भेलहुँ हैं और अलग अलग हुनक अंग सेहो भेलहुँ हैं। परमेश्वर कलीसिया में अलग अलग मनुखक नियुक्त कयने छथि, प्रेरित भविष्यवक्ता आ तकरा बाद में शिक्षक आर तकरा बाद में गबैवला, तकरा बाद में स्वास्थ्यक ऊपर ध्यान रखऽवला, तकरा बाद में कलीसियाक ऊपर साफ सफाई करऽवला, सब केओ मसीह के अंग छथि। अहाँ में से केओ छोट आ पैघ नहि थिकहुँ हेँ। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन। एहि बातक आर बेसी सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल थिक तऽ अहाँ 12 अध्याय के 27 आ 28 पदक पढ़ि कऽ देखियौ तऽ ई बात ओतऽ आर स्पष्ट भऽ जाइत अछि। ओतऽ एहि तरह बतायल गेल अछि, परमेश्वर कलीसियामे अलग अलग मनुखक नियुक्त कयने छथि, प्रेरित, भविष्यवक्ता, आर शिक्षक, आर सामर्थ्यक काज करऽवला, आर समस्त बातक ऊपर उपकार करऽवला, शासन करऽवला, अधिकारी, आर अलग अलग भाषा के बजैवला। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर अलग अलग मनुख के अलग अलग प्रकारक वरदान दऽ कऽ कलीसियाक मध्यमे राखने छथि, जाहिसँ कलीसियाके बढ़ोतरी हुएके। आ जँ कलीसियाके बढ़ोतरी भऽ रहल अछि तऽ एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब मसीहके मजगूत कऽ रहलहुँ हेँ आ स्वयंके सेहो मसीहके संगे मजबूत कऽ रहलहुँ हेँ। यह बात आजुक दिन बड गंभीरता के साथ हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीख रहल छी। एहि तरह अहाँ सब ओहि कलीसियाक मसीहक देही थिकहुँ हेँ आर अलग अलग हुनक अंग सेहो भेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 27 पदमे देख सकैत छी जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। हमर मित्रवर, आब आजुक अध्ययन हमरा एहि ठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। अहाँ सब पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाक लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।